नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सबक स्वागत अछि। एखन अपने सब मिथिलाक्षरक तृतीय चरण के अंतर्गत संयुक्ताक्षरक अभ्यास कऽ रहल छी और संयुक्ताक्षरक अभ्यास में आइ 3 आ 4 वर्ण से बनल संयुक्ताक्षरक अभ्यास के तेसर भाग मतलब तेसर दिनक अभ्यास करब। तो देखियो किछु संयुक्ताक्षर सब देखा रहल होयत जे च आ छ से बनल संयुक्ताक्षर सब छै, जेना च छ य, च छ में री के मात्रा, च छ व, अण आ ड में र के संयुक्ताक्षर, अण ड में य के, अण ड में व के, और च छ र और त त य आ किछु शब्द सब जे छै सेहो देल गेल अछि। तऽ आउ एक एक कऽ कऽ संयुक्ताक्षर जे छै से अपने सब चर्चा करैत छी। तऽ सर्वप्रथम देखियौ च छ आ य के संयुक्ताक्षर। तऽ देखियौ च आ छ अपने सब पहिने सीख चुकल छी जे च और छ के संयुक्ताक्षर के लेल की होइ छलै। एना के च बनेलहुँ, इएह में ई छ के लेल ई एना कऽ आ ई एना के आकृति जोड़ि दै छलियै, तऽ ई भऽ गेलै च आ छ के संयुक्ताक्षर। आब एहिमे य लगेबाक छै, तऽ य के लेल एकटा विशेष आकृति लगै छै आ ओ विशेष आकृति की लगै छै तऽ से देख लियौ। अहाँ सबके पता अछि, एकरे डेढ़ के आगा केलहुँ आ एहिमे एना के ई आकृति एना के जोड़ि देलियै, तऽ ई भऽ गेलै च छ आ य के संयुक्ताक्षर। एकरा एक बेर आओर देख लियौ, ई एना के च बनेलियै, मूल छविसँ थोड़े मोड़े अंतर भऽ सकैत छै। ई एना के जे छै से ई एकरा पुनः देख लियौ, सटि गेलै। ई एना के जे छै से ई तीन जकाँ बनेलियै आ य लगबैके लेल जे छै से एहि कात से एकरे डाँढ़ के आगा केलहुँ आ ई आकृति एना कऽ जोड़ि देलियै, तऽ ई भऽ गेलै च छ आ य के संयुक्ताक्षर। आब देखै छियै च छ आ र। तऽ च आ छ के लेल वएह रहतै, च और छ के संयुक्ताक्षर केना बनतै। च बनेलहुँ, इएह में छ एना के जोड़लहुँ, ई आकृति एना कऽ आ ई जतऽ ज्वाइंट हेतै एतहिए से जे छै जुड़लै, एतऽ से ई र वाला आकृति एना कऽ जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेलै च छ आ र के संयुक्ताक्षर। एक बेर और एकरा देख लै छियै, ई एना कऽ च बनेलहुँ, एहिमे ई छ भेलै, च और छ के संयुक्ताक्षर एना लिखलहुँ आ एतहिए से जे छै से ई र एहिमे र एहिमे जे छै से एना कऽ लगा देलियै, ई भऽ गेलै च छ आ र के संयुक्ताक्षर। ठीक छै ने। आगाँ देखियौ च छ में री केना लगतै। तऽ च और छ के संयुक्ताक्षर अहाँके बुझल अछि, ओहिमे री केना लगतै से देख लियौ। तऽ एना कऽ च और छ लिखलहुँ आ एहिमे एना कऽ ई आकृति जे छै से एना कऽ ई री के लगा दियौ, ई भऽ गेलै च छ में री के मात्रा। तहिना देखियौ पुनः एक बेर एक बेर ई च आ छ लिख लेलहुँ एना कऽ आ इएह में जे छै से ई एना कऽ री के मात्रा जे छै से ई लगा देलियै, तऽ ई भऽ गेलै च छ में री। ठीक तहिना देखियौ च छ आ व के संयुक्ताक्षर। तऽ च और छ के संयुक्ताक्षर चूँकि एखन तक सबटा देखबे केलियै केना लिखल जाइ छै। ई च, च में ई छ जोड़लहुँ, एना कऽ ई तीन जकाँ बनबै, तऽ एतहिए एना कऽ नीचाँमे ई त्रिभुज जकाँ जे छै से जोड़ि देबै, नीचाँ बिंदी दऽ देबै, तऽ ई भऽ गेलै च छ में व के संयुक्ताक्षर, मतलब च छ आ व के संयुक्ताक्षर। ठीक छै, एना कऽ बनेलहुँ छ आ इएहमे एना कऽ त्रिभुज जकाँ जे छै से एना कऽ जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेलै च छ आ व के संयुक्ताक्षर। चलू आगाँ देखै छियै अण आ ड में र के संयुक्ताक्षर केना हेतै। तऽ अण और ड, तऽ अण केना लिखै छियै हमसब मिथिलाक्षर में, एना कऽ अण लिखलियै, ई अण के ई वाला हिस्सा इएह के एकना ड बनेलहुँ आ डाँढ़ देलियै, एना के ई र लगा देलियै आ एकर दहिना कात ई डाँढ़ दऽ देलियै, भऽ गेलै अण आ ड के में र के संयुक्ताक्षर, अण ड आ र के संयुक्ताक्षर। पुनः देखियौ ई भऽ गेलै अण ड आ य के संयुक्ताक्षर, ई भऽ गेल अण ड आ य के। तहिना अण ड आ व के संयुक्ताक्षर देखियौ, तऽ एहिमे एतहिए से ई त्रिभुज जकाँ जोड़ि देलियै, एहिमे नीचा बिंदी दऽ देलियै, बिंदी सटि गेल, एक बेर पुनः देख लियौ, ई बिंदी दऽ देलियै नीचामे आ ई डाँढ़ दऽ देलियै, ई भऽ गेलै अण ड आ व के संयुक्ताक्षर। तऽ एहि तरीकासँ आब देखियौ एकटा संयुक्ताक्षर छै त, त आ य, एकर आगाँ जे छै से चारिम भागमे एकर देखबै जहन चारिम अभ्यास करब चारिम दिनक 3 और 4 वर्ण के, लेकिन ई संयुक्ताक्षर देख लियौ। तऽ अपने सब एहि तरीकासँ ई आकृति बनै छै, तऽ एकर ई हिस्सा बनेलहुँ, एहिमे एनाके य जोड़ि देलियै आ त त छै तऽ त और त के संयुक्ताक्षर, तऽ हलंत विधिसँ ई त हलंत विधि गेलै ई आकृति आ नीचा हलंत लगै छै, तऽ एहि तरीकासँ जे छै से त, त त आ य के संयुक्ताक्षर, मतलब त य के संयुक्ताक्षर अहाँ सबके आबैत अछि, वएहमे फेर त जे लगतै तऽ ओहि हलंत विधि वाला जे छै से लगलै। तऽ एहि तरीकासँ देखियौ, त लिखलियै एते हिस्सा, एहिमे एना के य जोड़लियै, ई आकृति हलंत विधि वाला के लेल, आ ई एना के हलंत लगा देलियै, तऽ भऽ गेलै त य मे ई हलंत विधि, त त आ य के संयुक्ताक्षर। आगाँ जे छै से एकर चारिम भागमे से अपने सब देखब, 3 और 4 वर्ण के संयुक्ताक्षरक चारिम भागमे छै से त से बनल त वर्ण से शुरू होयवला 3 और 4 वर्ण के संयुक्ताक्षरक अभ्यास करब। तऽ ई सब आइ जे छै से चर्चा केलहुँ किछु संयुक्ताक्षर के ऊपर, 3 और 4 वर्ण से बनल संयुक्ताक्षर के। एकरा सबके कम से कम 10 बेर लिखे के अभ्यास करू, बढ़िया से अभ्यास करू, फिर आगाँ जे छै से और किछु किछु संयुक्ताक्षरक चर्चा करब। मोन लगा कऽ अहाँ सब अभ्यास करू। जय मिथिला।